करैत जे है कते समय जे है व्यस्त भऽ गेल, लेकिन अब जाकऽ जे हमरा गर्लफ्रेंड मिलल हन। अच्छा देखियौ, एक भिनसर कहलियै बुधनी के आ कऽ हमरा से बतियै है, लेकिन अखन तक नहि आयल हन छौड़ी। बुधनी या बुधनी, देखियौ अखन तक हमर गर्लफ्रेंड बुधनी नहि एलै हन। इंतजार कऽ रहल छियै 2 घंटा से, आ कहलकै हैया आ रहली हन, हैया आ रहली हन, आ अखन तक नहि एलै। कोनो काममे लागि गेल होतै। पंडित जी, बुधनी। हाँ पंडित जी, कहू ना, कतऽ है एते देर लगा देलियै? रोड खराब नहीं है, टूटि गेलै, बाढ़ि जायल छल ताहिमे रोड टूटि गेल छलै, तऽ ओना कऽ ओना कऽ ओना कऽ घुमि कऽ हम एलियै ये। बैठू ने पंडित जी। अपना सबके जे प्रेम कहानी शुरू भेलै हन, बुझली कि नहीं, केकरो पता नहीं है, हैं पंडित जी? लेकिन हमर बहू जे है, शक करैत रहै है। राति के जे यहाँ से बतियाइत रहै छियै फोन पर, आ बुढ़िया उलटि कऽ देखैत रहै है, फेर कहि दै छै कि जजमान के फोन है। तऽ अहाँ किया नहि गाय वाला बथाना में चलि जाइ छी सूती? ओहि घर में रहिते बुढ़िया के घर छोड़ि देती, अकेले फ्री भऽ कऽ बतियेती। नहीं ना, ज्यादा ओतऽ मतलब जगह नहीं है, भैंसी दुनिया के बान्हल रहै है बथन्नी में। ओहो। हाँ, लथाइ मारि देतै, नेंगरी चला देतै, कखनो कऽ पेशाब कऽ देतै, तऽ ठीक बात नहीं है। तऽ पंडित जी, एते डरबै तऽ प्यार केना करबै? अरे प्यार किया कोई चोरी नहीं। अरे प्यार किया कोई चोरी नहीं, झुकी सियाही भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, वो जब प्यार किया तो डरना क्या। हम कहाँ डराइ छी? हम तऽ अहाँके लेल तऽ सात समुद्र पार भऽ कऽ हम आ जेबै। अहें डराइ छी कि बुढ़िया एना कहत, ओना कहत। बुझियौ, हमरा सनक लोकके जे यहाँ दिल दऽ कऽ धन कऽ देलियै। हम तऽ सोचनहुँ नहि रही सपनामे जे यहाँ सनके लोक हमर गर्लफ्रेंड होतै। बात ई छै ने पंडित जी, आइ काल्हि के छाड़ा सबके देखै छियै ने, 75 गो गर्लफ्रेंड रखै छै। आइ ओकरा से बतियेलक, काल्हि ओकरा से बतियेलक, काल्हि ओकरा से बतियेलक। आ आ कनि जे अहाँ जे छियै तऽ अहाँ तऽ पंडित जी छियै, और अहाँ सनक उमरगर लोग हाँ हाँ ककरो से नहि बतियाइ छै, एगो मिल गेल तऽ ओही में खुश रहल। सही बात कहलियै अहाँ, तऽ मोनक बात के जे है खोलि देलियै असपरस कऽ कऽ। हाँ, ताहि दुआरे हम सोचली, बहुत सोचे के बाद हमरा दिमाग में एकटा आइडिया आयल कि नहि, छोड़ा सबसे नहि दिल लगाबे के चाही। उ सब देखै छै ने, खेलौना समझ के दिल के तोड़ि दै छै। प्यार कयलक, जे बोलेलक आइ बस। काल्हि के छाड़ा सब जे है प्यार के बुझाइ है खेलौना समझ लेलकै, तुरते खरीद कऽ तुरते जहाँ तहाँ फेंक दै है। सही बात छै। आँय? पंडित जी, की जाने गेलै एक चुटकी सिंदूर के कीमत की होइ है? आँय रे, एक चुटकी सिंदूर के कीमत तऽ हमरा मालूम है। आँय? सही बात कहै छियै। अहाँ तऽ पंडित छियै ने, तऽ अहाँके की नहि मालूम है? 5 रुपैआ में मिले है गुदरी बाजार में, बुझलियै? पंडित जी, दाम पर नहीं जाओ, ओकर काम पर जाओ। हाँ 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 मतलब काम के मतलब महत्व। महत्व। ओकर महत्व पर जाओ। बुझ भले 5 रुपैआ ओकर दाम है, लेकिन महत्व कते बड़का है। जिंदगी भर बना आ दै छै से जेकरा लगाबै खरूबा छै से। छाड़ा सब एहि बात के नहि बुझै है। खेल समझ लै छै। अच्छा खैर छोड़ू ना। हाँ। हमरा लेल अपने जे है की सोचलहुँ हम से कहियौ। पंडित जी, हम तऽ राति दिन अहींके बारे में सोचैत रहै छी कि कभी से दिन होय, कभी से मौका मिले कि हम पंडित जी के पास जाए। अहाँ की सब सोचै छी से बताबू। बाप रे, आ हमहूँ तऽ इएह बात सोचि रहलियनि जे यहाँ कहलियै। कथी? अरे साथ जिएंगे साथ मरेंगे, साथ जिएंगे साथ मरेंगे, होंगे ना हम एक दूजे से जुदा, कह दो ये जमाने से ओ सनम। सबके कहि देलियै हन, बुझलियै कि नहि? आ कहि की देबै, हम जनाबऽ लए चाहै छी, इतिहासमे नाम लिखाबऽ लए चाहै छी। अपन प्रेम प्रसंगके एकटा मोटका किताब होइके चाही हाँ यौ ताकि पंडित लोक खोलि कऽ देखै बुधनी आ ढोरबा के प्रेम कहानी। बुधनी आ ढोरबा पंडित के प्रेम कहानी। जेना लैला मजनू के कहानी बनल है, हीर रांझा के कहानी बनल है, बुझलियै कि नहि? सोनी महिवाल के कहानी बनल है, तहिना चाहै छी कि अपना दुनू आदमी के प्रेम कहानी बने, सियाही से लिखी, बुझलहुँ कि नहि? सही बात कहै छी पंडित। पंडित जी, आब हमरा मन करैया अहाँके साथे कतौ कतौ घूमे जाइ। कतऽ? जहाँ अहाँ कहू। बाजार चलू ना, सिनेमा हॉल देखबै, मॉल में कपड़ा उपड़ा खरीदबै, लेकिन मॉल जाइके लिए तऽ कम से कम 5000 रुपया चाही। तऽ चलू ने, तऽ मीना बाजारमे चलू ने। जजमानी जे करै छियै से रुपैआ सब तहिया कऽ धेने छियै ने। आँय, सबटा पैसा रखै छियै? हाँ। तब तऽ अहाँके लेल कहीं भी चलि जेबै तऽ कोई कम नहि छै, पैसा के कोई टेंशन नहि। बुढ़िया जे मांगि दै है पाइ 100 रुपैआ कहियो कताल कऽ, एको गो नहि दै छियै, आ देबऽ करै छियै तऽ अपने से खरीद कऽ, बुझली कि नहि? सब रुपैआ रखना है छियै। अरे यहाँ कहबै तऽ लुटा देबै हम, 7 कट्ठा लिख देबै। तैया के तैया पंडित जी, अहाँके नाव से। तैं ने हम अहाँ से प्यार करै छी। अहाँ से प्यार करे से सब कुछ मिलै छै, मान प्यार और कथी कहै छै पैसा कौड़ी, जे चाहबै सब मिलतै। तैं दुआरे ने जे है हम जे है सब काम क्या गो भिनसरे फोन आयल रहै जजमान के कि पंडित जी हमरा बाबू के श्राद्ध, उ कहलकै हमरा मूड़न, उ कहलकै हमरा बियाह, आबू आबि जाउ फलामा तारीख चिनामा तारीख के, लेकिन केकरो बात नहि मानलियै। कैला? कियाकि अहाँके नाम टाइम देने रहियै। सही बात छै पंडित जी, कतेक दिन के बाद आइ अहाँ टाइम देलियै ये। अब बाजू ने पंडित जी, रोज मिले ला आबै ने हमरा से। की कहलियै? सब दिन मिले ला आबै ने, अहाँके नहि देखै छी तऽ हमरा तनियो नहि मोन लागैत रहैया। अरे केना अहाँके मोन लगतै, जहिया से अहाँ से प्रेम केलियै हँ तहिया से हमहूँ जे है राति दिन अहाँके देखैत रहै छी, पानी पिए वाला गिलास में, खाना खाए वाला थारी में, बुझलियै कि नहि? साचो में पंडित जी? हाँ। ई तऽ सेम हमरे कहानी भऽ गेल, जाने दुनू आदमी के एके रंग के बीमारी है। अरे तोहरे के रजीना ये बुधनी जी, तोहरे के रजीना कि हमरा अपना बना लू ये बुधनी जी, तोहरे के रजीना ये बुधनी अपना हमरे बना लू ये बुधनी जी, तोहरे के रजीना। बाबू भोरे जे गेलै आइ हमर बाबू कहाँ गेलै की जाना, जानबो नहि करै छियै, कतौ ताकलियै कतौ नहि मिललै। बाबू, अरे बा, ई की कऽ रहल छै बाबू? हो बाबू, हो ई की कऽ रहल छौ? हो तू माय के कहलो जे हम जाइ छी जजमान लग, ओतऽ देखै छौ एक भोरे से हम कुट्टी कऽ कऽ सानी मिला कऽ भैंस दुहै के से छलै, तू एतऽ आबि कऽ तू रंगारंग कार्यक्रम करै छौ, हवन करबै छौ की? बता छै इएह हवन छै। हम अपने छी काला ज्वर के दवाई खोजि रहली हन। इएह ना भेलै हमर जे अथी के है? बेटखौकी के बेटा। बेटखौकी के बेटा? हाँ रे, हमर सुख लैया जे बौआ तेकर बेटा। तू की कहलो माय के जे हम आधा घंटा में हवन करायब, आ इएह तोहर हवन भऽ रहल छै तऽ? ए देखने जजमान से बतिया रहलियै हन रे। ई जजमान छथिन, हम नहि चिन्है छियै हिनका। आई बेचारी के अथी कराबे के घरवास, तऽ कहली जे यहाँ के घरवास में गुल्लर के ठाढ़ि, ओहिके बाद बर के ठाढ़ि, पीपल के ठाढ़ि, बुझलियै? ओहो पंडित जी, बस करू बस करू। आम के पल्लो, बेलपत्तर के पल्लो, ई सब जे यहाँ व्यवस्था करब तब जाइ छी हम। आइ चलो, आइ माय के कहै छियै चलो तोहर आइ हवन करबै छियै, चलो। ओतऽ भैंस खुलि रहल छै, हमरा बुते सम्हरल नहि, भैंस दुहै के छै, हम कुट्टी कऽ कऽ सानी लगा कऽ तब एलियै, भैंस मैं मैं चिल्ला रहल छै, आ तू एतऽ हवन करबै छौ ने, इएह तोहर हवन छौ। चलो आइ तू चलो। नहीं नहीं चलो, पहिले पहिले घर चलो, घर चलो तू आइ, पहिले घर चलो। नहीं छोड़बो, घर चलो आइ, घर चलो। नहीं नहीं जब छोड़बो। पंडित जी से बात करे अबै छी तब एगो ने एगो लोचा लगिए जाइ छै। नहि जाने पंडित जी के लिए हम कतेक कीमती समय निकालि कऽ अबै छी, लेकिन पंडित जी जे छै ने कोने कोन बजा भी ला चलि आबै छै। रुकब, नहीं सुनब हम। बाबू। ए कहानी की हो काल्हि बाबू। साँझ में भेंट करब मकई खेत में। एगो ने एगो लोचा लग जाए यहाँ के ओ पंडित। चलो न हो, की करे छो, चलो न, भैंस खुल गेलै हो। वएह कहलियै चलो न हो। जे सन्ना अमृत के जे जवाब। चलो। बाप रे बाप, भैंस खुल कऽ सबके बिरार चलि देलकै। गाय तऽ रहो न।